नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। साल 2019 जखन हमरा सब शहर जमीन पर उतरल रही और मिथिला सांस्कृतिक यात्रा में हमरा सब मिथिला के अलग अलग ऐतिहासिक, सांस्कृतिक, पौराणिक, धार्मिक ओहि तमाम जगह के क्रमवार जे छै से रिपोर्टिंग हमरा सब केनाइ शुरू केलहुँ। और ई जगह छै बलिराजगढ़। बलिराजगढ़ हमरा लगैए ओहिसँ पूर्व जे छै से पेपरमे बहुत रास एकर रिपोर्टिंग भेल हेतै, लेकिन वीडियो फॉर्मेटमे ओतेक व्यापक रिपोर्टिंग 2019 के मिथिला मिररके ओहि रिपोर्टिंगसँ पहिले बहुत विजुअल्स अहाँके नहि भेटत। ई जगह पर लगातार संजय झासँ हमरा सब बातचीत करैत रहलहुँ और एहि दुआरे जे एहिसँ पूर्व जे 2014 मे काज शुरू भेल रहै तकर श्रेय जे छै सेहो संजय कुमार झाके जाइ छलनि हेँ। एहिठाम ए एस I के टीम काज शुरू केलकै, लेकिन काज पूरा नहि भऽ सकलै। 2019 सँ लऽ कऽ एखन तक अद्यावधि लगातार हर दोसर तेसर इंटरव्यूमे संजय झासँ या फेर सम्बन्धित जे लोकसभ छथि तिनकासँ बलिराजगढ़के सवाल लगातार हम पूछैत रहलियनि। ओहो कहैत रहला जे ई हमर इंटरेस्टके विषय अइ और दिल्लीमे या फेर अलग जगह जे छै से किछु इंटरव्यूमे हम एकटा चीज कहने रहियै जे अगर बलिराजगढ़के खुदाइ अगर भऽ जेतै वास्तवमे तऽ जेना हड़प्पा और मोहनजोदाड़ोके एकटा सिविलाइजेशन फॉर्म होइत छै, या फेर अगर बिहारमे कही तऽ नालन्दा और विक्रमशिलाके जाहि तरहें जे छै से चीज निकलि कऽ अबैत छै ताहिसँ बेसी चीज एहिठाम दबायल छै। हमरा सब पुनः एक बेर जे छै से बलिराजगढ़के साइट पर एलहुँ हेँ और पाछाँ देख सकै छियै जे ए एस I के टीम एहिठाम खुदाइके काज कऽ रहल छथि। संजय कुमार झाके ई मेहनत, संजय जीके मेहनत ई एक बेर पुनः जे छै से रंग अनलकै और 28 तारीखके 28 मार्चके एक बेर पुनः जे छै से ए एस I के टीम एहि पूरा साइटके टेक ओवर कऽ कऽ और एहिठाम उत्खननके काज जे छै शुरू केलनि। कतेको बेर जे छै से फणिकान्त मिश्र जखन ईस्टर्न रीजनल जे छै से हेड छलाह है तऽ सरसँ लगातार हमरा सबके बातचीत होइत रहल और धन्यवादके पात्र जे छै से वयोवृद्ध एहिठुनका जे कुदाल सेना चला रहल छलथि हेँ ओहो प्रणम्य छथि जे एहि जगहके एक बेर पुनः जे छै से कोन तरहेँ पुरातात्विक एकर पहचान जगजियार होइ, ओ पूरा जीवन जे छै से अपन ओहिमे गुजारि देलखिन। जे सम्बन्धित लोकसभ छथि सेहो सब धन्यवादके पात्र छथि। करीब 300 एकड़मे जे छै से कहल जाइत छलै एहन जे 300 एकड़ करीब जे छै से ई जगह रहै, हालाँकि एखन आब 176 एकड़ हेबाक बात कहल जा रहल छै। आओर पछिला बेर जे एहिठाम किछु काज भेल रहै ताहिमे बाउंड्री हालाँकि देल गेल छलैए, लेकिन एहिठाम काज चलि रहल छै खुदाइके आओर देखबाक चाही जे की की निकलै छै। हालाँकि पछिला बेरका जे खुदाइ रहै ताहिमे बहुत किछु बहुत दिन तक खुदाइ नहि चललै आओर एकटा ई दलील देल गेलै जे एहिठामसँ पानि निकलि जाइ छै इत्यादि इत्यादि एहन तरहक बात भेलै। हालाँकि ओहो समय जे चीज रहै ताहिमे शुंग साम्राज्य जे छै तकरा एस्टैब्लिश करबाक बात भेल रहै जे ओहि समयसँ चीज निकलि रहल छै, ईसासँ 200 वर्ष पूर्व जे छै से चीज निकलि कऽ आबि रहल छै। तऽ जानि सकै छी जे कतेक व्यापक एकर धरोहर छै मिथिलाके लेल आओर खास कऽ अपना सभक लेल ई कतेक अहमियत रखै छै एहि जगहके। हालाँकि एहि जगहपर अगर आयब तऽ ई बीहड़वला जे इलाका छै, खास कऽ उत्तर पश्चिमी उत्तर प्रदेशसँ लऽ कऽ मध्य प्रदेश होइत जे राजस्थान जाइ छै, तऽ बीहड़वला जे इलाका जे केओ गोटा देखने हेतथि, हम सहयोगी कहबनि जे कने चीजके एस्टाब्लिश कऽ कऽ देखाबथि, तऽ बीहड़वला इलाकामे एहने जे छै से माटिके ढेमका बनल रहै छै। कने बामा कात जे छै से सहयोगी अगर देखेता तऽ अहिना देखबै जे बीचमे टीला जेना जगह छै, तऽ ई बीहड़ सन ई जगह बनि गेल छै। लेकिन पुनः जे छै से चीजके हमरा लगैए आब ई उद्धार होइके समय आबि गेल छै। आओर बेर बेर संजय जी कहै छथि एकटा बात जे ई समय मिथिलाके समय चलि रहल छै, तऽ ई एकटा ऐतिहासिक काज हुअ जा रहल छै। एहिठाम काजके शुभारम्भ भऽ गेल छै। एहि जगहपर एकटा साइट चिन्हित भेलैए आओर 4-5टा साइट ओम्हर छै। हालाँकि ई जे घेरल छै रस्सी लऽ कऽ, किछु बाध्यता छै जे archaeological survey of India A S I के जे लोकसभ छथि, जे किछु हुनका लोकनिक अपन गोपनीय काज छनि, एहिठाम काज कऽ रहल छथि, चीज निकलि रहल छै तकरा अहाँ देख सकै छियै जे ओहिठाम एकटा टब छै, ओहि टबमे जे छै से ओहि चीजके रगड़ि रगड़ि कऽ साफ कऽ कऽ राखि रहल छथि। आओर साइटके चिन्हित केलाके बाद जे छै से ओहिमे पुछलियनि हँ ऑफ द रिकॉर्ड जे बात भेलै, ऑन the record एहिठाम तऽ केओ गोटा जे छै से अधिकृत नहि छथि, चाहे जे गोटा डायरेक्टर हेतथि या दिल्लीसँ केओ गोटा अधिकृत हेताह ए एस I के, उएह बाइट दऽ सकै छथिन। लेकिन ऑफ the record जे हमरा सबके बात भेलै, ताहि बातमे इएह चीज निकलि कऽ आबि रहल छै जे हमसब जे ओरिजिनल सॉइल छै, अर्थात जे मिट्टी एकर वास्तविक मिट्टी छै, ई मिट्टी सब भऽ सकै छै जे कतेक बेर खुनायल पुनायल हेतै या फेर 100-200 सालके बाद, चूँकि बाढ़ि प्रभावित इलाका छै आओर पाँक जे छै से कखनो बाढ़िमे आयल हेतै, ताहिसँ चीज भरल हेतै या फेर बहुत रास चीज भग्नावशेष जकरा कहै छियै तऽ से भेल हेतै, एहिठाम कोनो तरहक चीज सब जे रहल हेतै। लेकिन जे एकर वास्तविक जड़िमे जाकऽ एकर खुदाइ छै, जे एकर अपन वास्तविक जे माटि छै, ताहि माटि तक जे छै से ए एस I के टीमके पहुँचनाइ हिनका लोकनिक लक्ष्य छनि आओर ओहिठामसँ एहि चीजके चिन्हित केनाइ जे की भऽ रहल छै। हालाँकि पछिला बेर जे हमसब रिपोर्टिंग केने रही, बगलमे पोखरि छै, तऽ ताहिमे शुंग वंश आओर पाल वंश जे छै से ई दूटा चीज निकलि कऽ आयल रहै। जे स्थानीय लोकसब छथि, जे एहिसँ जुड़ल छलाह, तऽ ओसब कहलनि जे एहि दूटा वंशके जे छै से चीज एहिठाम भेट रहल छै। खास कऽ जे ईंटा सब छै, तऽ ओ ईंटा अहाँके 2-3 तरहक ईंटा तऽ ओहिठाम ओहिना देखा जाइ छै, जे ईंटाके अखुनका ईंटके जे बनावट छै आओर ताहि समयके ईंटके जे बनावट छै से अहाँके बगलमे ओ पछिला जे 2019के हमरा सबके रिपोर्टिंग छल, बादमे कतेको आओर रिपोर्टिंग एहिठाम हमसब केने रही, तऽ ताहिमे ओ सब चीज स्पष्ट देखना जा सकैए। आओर पछिला जे वीडियोज छै ओकरा अगर अहाँ देखबै मिथिला मिररके, तऽ ओ चीज निकलि कऽ आबि सकैए। हालाँकि 28 तारीखसँ काज शुरू छै आओर सन्तोषप्रद एहिबेरका स्थिति हमसब कहि सकै छी, कारण एहि दुआरे जे एहिबेर लगातार जे छै संजय जी ई बात कहै छलथि हेँ जे हमर ई इंटरेस्टके विषय अइ आओर एहिबेर एकरा जे छै से किछु ने किछु कऽ कऽ हमसब अथी हेबै। तऽ उम्मीद करै छी जे पछिला जे किछु खुदाइ भेल रहै ताहिमे जे ए एस I के टीम अबै छलाह आओर ओसब बस 2-4 दिन काज केलाह आओर फेर एहिठामसँ चलि जाइ छलाह, तऽ ताहि तरहक बात एहिबेर नहि हेतै। उम्मीद करै छी जे मिथिलाके किछु सिविलाइजेशनल जे छै से चेंजेस हेतै। मिथिलाके जे इतिहास एहि बलिराजगढ़के माटिमे दबल छै, ओ जहिना नालन्दा, जहिना विक्रमशिला, जहिना हड़प्पा, मोहनजोदाड़ो इत्यादि सिन्धु घाटी सभ्यताके हमरा सब बात करै छी, तऽ बलिराजगढ़सँ मिथिलाके जे छै से सिविलाइज, मतलब सिविलाइजेशनल जे छै से चेंजेस हमसब सभ्यताके बदलाव ओहिठामसँ देख सकै छियै। कतेक गोटा एकरा एहि जगहके रामायण कालसँ जोड़ै छथिन, कहै छथिन जे राजा जनकके जे वास्तविक राजधानी छलनि हेँ ओ बलिराजगढ़ छलनि हेँ। तऽ एहि तमाम तरहक चीज परसँ जे छै से पर्दा उठनाइ बाँकी छै आओर मिथिलाके वास्तविक इतिहास की छै तकर जे छै से 2-4 हमसब होइत एहि चीजके देख सकै छियै। आओर उम्मीद करै छी एहिबेरका खुदाइ अपन अन्तिम स्तर तक, अर्थात जहिना कहलनि हेँ जे वास्तविक जे माटि छै ताहिठाम तक हमसब पहुँच कऽ आओर की मिथिलाके पाण्डित्य परम्परा रहलै, किछु सौन्दर्य रहलैए मिथिलाके, किछु की एहिठुनका जीवन रहलैए पूर्वमे, तकर एहिठामसँ खोज होइ। कोन कालसँ एहि जगहके एस्टाब्लिशमेंट अगर हेतै से देखैवला रहतै, दिलचस्प रहतै। पुनः अपने सबके जे छै से एहिठामसँ स्वागत करैत विदा लऽ रहल छी। एक बेर फेरसँ धन्यवाद संजय कुमार झाके जे पुनः जे छै से एकरा सिंगल हैंडेडली जे छै, हालाँकि धन्यवाद सब गोटा जे एहिठुनका सांसद छथि, विधायक छथि, जे मिथिलाके जतेक लोक छथि जे जिनकर प्रत्यक्ष परोक्ष कोनो भी रूपसँ जे छै से योगदान रहनि, लेकिन निश्चित रूपसँ धन्यवादके पात्र संजय जी छथि जे लगातार एहि बातके एडमिट करैत रहला जे नहि, ई बिल्कुल हमर इंटरेस्टके विषय अइ आओर एकरा हम कतहु ने कतहु जे छै से लगातार हम जगह तक पहुँचाइएके दम लेब। आओर हमरा कहै छलथि हेँ जे ईसब चीज सवाल हमरासँ केओ नहि पूछैए, अहीँटा पूछैत छी आओर नीक लगैए ईसब सवाल जखन अहाँ करैत छी। तऽ उम्मीद करै छी एहिठामसँ किछु सिविलाइजेशनल रिफॉर्म हेतै, किछु चेंजेस हेतै आओर तकर साक्षी हमरा सब अवश्य बनब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।